जीतने के लिए जुनून चाहिए। यदि मैथ पढ़ना है तो प्रैक्टिस का अद्भुत गुण चाहिए। नमस्कार, हम श्याम यादव बोल रहल छी और आइ के सेशन बेहद खास एवला रहत, because lots of student बहुते ज्यादा कंफ्यूज भऽ जाइ छै। और कंफ्यूज किया होइ छै? सिंपल अलजेब्रा जखनी आबै छै तऽ अलजेब्रा के बेसिक पता नहि रहै छै, अलजेब्रा के जे छै मेन चीज पता नहि रहै छै। ताहि दुआरे एकटा फार्मूला के सटा दोसर फार्मूला लगा दै छै, दोसर फार्मूला के सटा तेसर फार्मूला लगा दै छै। बनबै लए ओ सहिए बनबै छै, लेकिन मार्क्स ओकर बहुत कम आबै छै। बकरे एस के रिजल्ट एलै, लॉट्स ऑफ स्टूडेंट हमरा पर्सनली ई बात के गुनासो करलकै, सर हमरा रिटोटलिंग करबऽ पड़तै, हम 90 एभव के सॉल्व करलियै, लेकिन जे छै रिजल्ट एलै 50 60 40, लेकिन हमरा रिटोटलिंग करबऽ पड़तै। तऽ एतऽ होइ छै कि हल्का मिस कंसेप्शन के कारण, हल्का मिसअंडरस्टैंडिंग के कारण ई प्रॉब्लम आबै छै। तऽ ई प्रॉब्लम के सॉल्व करे के लागी हम अहाँ आइ दुईटा फार्मूला के डिफरेंसेस जानै छियै। डायरेक्ट चलै छी व्हाइट सेशन पर और व्हाइट सेशन में अहाँ के ई चीज एकदम डीपली तरीका से, एकदम सही तरीका से बुझबै के लागी प्रयास करै छी। तऽ सबसे पहिलुका बात देखियौ, यदि केओ भी आदमी पूछि दै छै A square plus B square के फार्मूला की, तऽ धड़ाक सिन स्टूडेंट जवाब दऽ दै छै ए प्लस बी और ए माइनस बी। और ओहिठमा दोसर क्वेश्चन पूछे छै, sir A square minus B square के फार्मूला की छियै? तऽ ओहिठमा कहै छै ए प्लस बी और ए माइनस बी। आब देखियौ, बोथ फार्मूला is right. ई सबसे पहिले अहाँ सोचू तऽ दुओ राइट नहि हेतै, कियाकि एकटा में प्लस छै, एकटा में माइनस छै। यदि 5 प्लस 5 करै छियै तऽ 10 होइ छै और 5 माइनस 5 करै छियै तऽ 0 होइ छै। तऽ एकरा इक्वल कहि सकै छियै, बराबर कहि सकै छियै? तऽ नो एंड नेवर। ताहिमे कोन राइट छै, कोन रॉन्ग छै? तऽ यदि सिंपली बात बुझबै जे यदि एकटा टैलेंट विद्यार्थी के पूछबै तऽ सबसे पहिले कहत this one is right, this one is wrong. तऽ हम अहाँ सबसे पहिले बुझै छियै ई तऽ राइट छै, हरेक आदमी के पता छै। सबसे पहिले हम एकर बात बुझै छियै, A square plus B square के फार्मूला ए प्लस बी के whole square minus two A B. और दोसरो एकटा फार्मूला होइ छै। ई दुओ चीज के हम अहाँ आराम से बुझै छियै। एते दिन हम अहाँ एल एच एस से बुझैत रहियै, आइ की बुझै छियै? आर एच एस से बुझै छियै। और आर एच एस से बुझै के लागी हम सबसे पहिले एतऽ आर एच एस लिखै छियै और ओहिठमा की करै छियै? ए प्लस बी के होल स्क्वायर करै छियै माइनस टू ए बी करै छियै। और एहिठमा ए प्लस बी के होल स्क्वायर, किएकि एहिसँ पहिलुका वीडियो में अहाँ सब आराम से बुझलियै केना केकरा प्रूफ करल जाइ छै। यदि अहाँ सबके डाउट लागत तऽ प्ले लिस्ट में जाकऽ एकदम बढ़िया से ओ वीडियो देखे के प्रयास करब। तऽ एकर फार्मूला की होइ छै? A square plus two A B plus B square और ई लास्ट के माइनस टू ए बी छेबे करे। आब देखियौ, एवरेज स्टूडेंट के लागी बेसिक से बेसिक चीज के जानकारी होना बेहद जरूरी रहै छै। तऽ एकरा हम की करै छियै? एक स्टेप अरेंज करै छियै, plus two A B minus two A B plus B square. एहिठमा सिंपली की बुझऽ पड़तै? जेना ई टू ए बी छै, एकर साइन ई छै, बी स्क्वायर छै, एकर साइन ई छै, ई छै, एकर साइन ई छै और एकर साइन पछाड़ी में रहै छै, नहि छै कुछो, तऽ प्लस हमरा अहाँके बुझै पड़ै छै। तऽ आब ई या ई की भऽ गेलै? कट भऽ गेलै। तऽ A square plus B square is the L H S. ई की भऽ गेलै? प्रूफ भऽ गेलै। आब एहि के नेक्स्ट स्टेप जे दोसर फार्मूला कहि के चिन्है छियै, हुना तऽ दोसर नहि छै, एकेटा फार्मूला के दोसर रूप कहि के चिन्है छियै, ओकर बारे में हम अहाँ कैलकुलेट करै छियै। तऽ A square plus B square के नेक्स्ट फार्मूला की होइ छै हमरा अहाँके? ए माइनस बी के whole square plus two A B. तऽ आब फेरो एतऽ हम की करै छियै? आर एच एस के बात करै छियै। कथी लए आर एच एस के बात करै छियै? एल एच एस से आर एच एस आबै छै, आर एच एस से एल एच एस आबै छै, लेकिन एकटा एवरेज स्टूडेंट के आसान की भऽ जाइ छै आर एच एस से एल एच एस आनै लए। और एल एच एस से आर एच एस आनऽ पड़तै तऽ जस्ट नीचा से ऊपर की करबै? प्रोसेस करि देबै। आब देखियौ, सबसे पहिले ए माइन एतऽ ई लिखलियै ए माइनस बी के whole square plus two A B. आब जखन कि ई लिखलियै तऽ ए माइनस बी के होल स्क्वायर ऑलरेडी अहाँ सबके होमवर्क के रूप में देल गेल रहै, करने हेबै, 100% करने हेबै। यदि नहि करने हेबै तऽ नेक्स्ट वीडियो प्ले लिस्ट में जाकऽ अहाँ बेसिक मैथ जे छै ओहिमे जाकऽ आराम से देख सकै छियै। तऽ एकर फार्मूला की भऽ जाइ छै? A square minus two A B plus B square और ई plus two A B already छेबे करे। फेर एकरा एक की करै छियै? अरेंज कर लै छियै। तऽ A square minus two A B plus two A B आ प्लस बी स्क्वायर की करलियै? एकरा एहि साइड आनलियै। तऽ हरेक के साइन की होइ छै? ओकर बैक के की होइ छै? ओकर साइन होइ छै। तऽ आब ई या ई की भऽ गेलै? एकटा माइनस छै, दोसर प्लस छै, कैंसिल भऽ गेलै। आब रिजल्ट की एलै? A square plus B square. ई कथी छियै? तऽ एल एच एस छियै। तऽ एहि वे से की करि सकै छै? प्रूफ करि सकै छियै, एकदम आरामसँ प्रूफ करि सकै छियै। उल्टा करना छै तऽ जस्ट नीचासँ ऊपर करि देबै, लास्ट के रिजल्ट की एतै ई चलि एतै। बुझि गेलियै ने? तऽ दूओ तरीकासँ हम अहाँ की करि सकै छियै, प्रॉब्लम के सॉल्व करि सकै छियै। आओर मैथ में इंटरेस्ट राखै वाला जते भी स्टूडेंट छै हरेक लेल वीडियो की करब, ट्रांसफर करब। जे आदमी मैथ के कुछो नहि जानै छै, लागै छै ओकरा मैथ एकदम गारो चीज छियै, तऽ ताहि लए कऽ एहि चीज पर बेसी फोकस करैके प्रयास करब। और जब बेसी फोकस करैके प्रयास करबै तऽ एहिठमा से हेतै कि अहाँ सबके लागि एकदम मैथ में ऊर्जा एतै, मैथ के लागि अहाँ सबके इंटरेस्ट बढ़तै। और ई वीडियो के की करब, ज्यादा से ज्यादा शेयर करब, वीडियो के लाइक करब और कमेंट करब, सलाह सुझाव देब और चैनल के सब्सक्राइब करब। एहि द्वारा सब्सक्राइब करब जे मैथ के कोनो भी वीडियो अपलोड हेतै